गे माय, गे माय, ई कोन बरस है लाइल? कोन कोन बरस है आ एते सब लऽ कऽ हम कथी करबै? कतऽ कतऽ घसबै? एगो लिपस्टिक लगबै छियै आ एगो जे है भिक्को उ लगा लै छियै आ सिन्दूर लगा लै छियै तऽ हमर वही जे मेकअप खतम भऽ जाय। आ एते सामान विदेशसँ लाबि देलकै आ हम जानबे नहि करै छी ई कथी कथी है से। हमरा सब बेसी बुझाइए मौगीके सामान सब जानी है कि जाने गेलै एते लुरि कतऽसँ गै। ओकरे पूछबै हम कतऽ कतऽ कथी कथी करू। हमरा ई सब तऽ लाबि देले विदेशिया, लेकिन ई कतऽ कतऽ हम लगाउ? ए होशियार छै ने बौआ छियै? हाँ। हाँ, कहू ना। कहलिए भौजी बड़ी छम छम कर रहल छी ई सामान सब देख देख के। ये हमर घर वाला ओते साल के बाद विदेश से आयल तऽ छम छम नहीं करू। से तऽ सही बात है, बेसी दिन के बाद अबै छी तऽ छम छम तऽ करी। हाँ हाँ, कैला नहीं करब, अहीं सबके तऽ दुनिया है। आ भौजी सुनू ना। जे भी कहा के हबा जल्दी जल्दी कहू, हम बड़ बिजी छी, देखै छी कते पड़ल है घर अंगना। हाँ तो सुनू ना। हाँ। हमर भाई जे है डब्लू से भैया हाथे सामान पठेने है, से हमरा दिए ता। सामान पठेने हब? कथी सब छल पठेने? ऊ सादा मोबाइल छलै एकटा। हाँ। आ खजूर छलै 1.5 किलो। हाँ। किशमिश छलै। हाँ। आ काजू छलै। हाँ। ये 3-4 गो सामान सब छलै। एगो बात कहू होशियार चंद बुआ? हाँ कहू ना भौजी। एते सामान तऽ गिना देलियै। हाँ। लेकिन हमर घर वाला कहाँ कोनो सामान लऽ कऽ अयलियै जे हम अहाँके कहू? आहिरे बा, हमर भाई ओतऽ से फोन पर फोन करै छै कि पुछि गेलै भैया दे रे उसे लय आबा। ये बौआ, होत अहाँके भाई ओकरा हाथे पठबै ले। हाँ। लेकिन जे एयरपोर्ट लैले ना। हाँ। तऽ सब सामान फेंक देलकै, हमरा लागी कहाँ कुछो लऽ कऽ अयलै। ये भौजी, ई होशियार चल लंग ओते होशियारी नहीं देखाओ, से बुझ गेली? हमरा अहाँ सिखबै छी कि एयरपोर्ट में सामान छीन लेलकै? आये बौआ, तऽ आब छीन लेलकै तऽ हम कथी करू? घरे आयत तब ने हम दऽ देब कि हम कतऽ से दूसे कहू हमरा? हे भौजी, ई कहू कि हमरा सामान देख के लोभ लागि गेल, बुझली कि नहीं? घर में पचावे के मन है अहाँ के। हे एहन बातो नहीं बाजू, जब हमरा साई पर हमरा सब पर नहीं विश्वास रहे तऽ यहाँ के भाई डब्लू बब्लू पठैला केला से कहू हमरा? ए एकटा बात हमरा कहू तऽ भैया साथे जते आदमी अलै सब सामान लऽ के अलै आ अहीं एकटा कहै छी कि भैया के सामान छीन लेलकै। हे भगवान, जार महीना है ब्लैंकेट मर्दबा बेसी लऽ लेलकै तऽ बेसी ओजगर भऽ गेलै, जोखित रही ने एयरपोर्ट पर बेसी सामान भेलै जे उबर सब फेकने गेलै तऽ हमर कोन एकटा खजूर तऽ हमरा घर में अपना लागी लेबे नहि केलकै मर्दबा, आ यहाँ के सामान कतऽ से ला देतिया? ठीक है ठीक है, हम अहाँ से मुँहे नहीं लगाएब, असगरवा भैया आते ना हम ओकरे से बतियेबै। ठीक है ठीक है, जाओ। हाँ, ओकरे तो से जाइ छी ने। बतिया लेब। नंगराति नंगराति आयल जा छियै, उ जते सामान ये करबला न सब जाइ छी धरती के तर में जाइत दिए लागी, जान ही नहीं सकते। हमहूँ जाइ छियै मर्दाबा से आबऽ से पहिले की करै छियै, जते एकर वाला सामान है ना सब जाइ छी धरती के तर में गाड़ि दिए लागी। हमहूँ जे अचार रही पठैने तऽ एकर भाई कथी कहै, एयरपोर्ट पर फेंक देलक भौजी ये, तऽ एयरपोर्ट पर एना कर लेलक भौजी आ हमरा से एगो अचार चाठू लागी नहि देलक, तऽ हम कहलहुँ ओकर सामान तऽ चाटऽ लागी, कोनो हम नहि जानै छी एकरा सबके खिलाबेला से जे कर करिए जुबा। ये घर तो बड़ी दामी बना लेलकै। अरे बउआ जा रूपचंद, रे रूपचंद बेटा, रे फूफा आलो रे, रे रूपचंद के है? अरे तोरी क्या, अरे रूपचंद बेटा तो जुआन भऽ गेली रे, हम तोहर फूफा तोहर बाप के सार नहीं चिन्हले हमरा? आ भदला की नहीं सार, हमरा बाप के कोनो थाल नहीं है तो। नहीं चिन्हले बेटा? बा! तोहर फूफा जी आओ। मुंह थमाल के बोल थाल, तोन बेताला तोन फूफा, हम नहीं तुरी जूता तुलो। अरे बउआ तू हमरा नहीं चिन्ह दे, चिन्हबे के ना, तोरा जन्मो न भेल रहो त हम आयल रहियो। बट थाल देख के छोड़ के हमरा धोल में धुतला त हम अथी दे पित पिता देब हैं। आहा बेटा तू हमरा नहीं चिन्ह ले रे बेटा, अरे रे तू इतू सारा है इतू सा ते ये हम आयल रहियो। अब भदला तीन थाल हुते हुते के बदे हम तो नहीं इतू सा था थाल एते था हम नहीं दिखाई दी हाथ नहीं थाल। बात बात पर तू तो गायरे पड़े छे बाप का तोर फूफा छियो त तोरा तो विश्वास न होय छौ। तो दी तो फूफा तो यो तोरा हम देखने नहीं छियो, तो हम फूफा त ना बदला। अरे तोरा जन्म से पहले आयल रहे। भाग। देखिए बात का हमरा घर में घुसा के कथि के थाल हमरा के माथा फोड़ देब हैं। तोरा जते हम दुलार से कहै छी तो बहसल जाइ छै। मरनी दे मरनी के दे मरनी। कथि कहै छी? या अब फुफा चुप गोर लाग फुफा ई फुफा फुफा दे तोर फुफा। हम नहीं चिन्है छियै रे के छियै ई फूफा कना के लागतो फूफा देख लह हमर बहिनो तो आती नहीं हो है तेरी के रे तू दुनू भाई बहिनी ई तू सारा है तै दुआरे तू सब नहीं चिन्है छी बाप कहाँ गेलो अब भतला तीन थाल हम ताली नहीं थाल हमरा बहिनो ने तीन बहिन तीन थी नहीं चिन्है छियै रे दब थाल तो हमर बहिनो ने तीन तो तू हमर फुफा त थी नितला तीन नितला हमरा धल छे निकाल निकाल न रे है बौआ बैठ बेवकूफ नहीं तर बाप ये संस्कार दे छो अरे थाल तू हमरा बहिन दे मुंह लगबे छे थाल तोरा बहिन दे मुंह लगबे मुंह लगबे तोरा तेरी मुंह ले गेट खोल दे छला निकाल निकाल है तू निकाल दादी निकाल भाग के के घुसै छै हट चिन्हबे नहि करै छै आ फूफा तऽ फूफू लागते हट थाल तो दे मन के थे घर में घुतिया पतालबा थाल हम त थिनते हम तोल के मालब हम ओइ धर दे ओली पूरी रहै छी थाल तोर भीत मना छल कर फू फो होत हने बाबू कथी भेल ओ पठा दे छै बाप के चिराइत पर तोर भतीजा भतीजी तऽ हमरा चिन्हबो नहि करियै कहै छै सार कोन फुफा दाई दाई के हमरा भाई भतीजा के सनेस विदेश के घंटा के सनेस दादा सार तोर भाई भतीजा बिगड़ल हौ हमर भतीजा भतीजी नहि चिन्हलक अहाँ नहि कहलियै जे हम तोहर फूफा लगबौ बैठ फुप्पा के राइट राइट के रहली कहैत रहे हम तोहर फुफा लगबाओ तोरा जन्म से पहले आयल छियो तू हमर सर बेटा छे कथी कहै छी भगरा की रे सार हमरा कोन फुफा हम नहीं चिन्है छी तोरा आ उ जे अहाँके भतीजी है बेगर पिलर वाली उ मरनी जे है से तो छौरी औरो चिन्हे के लागी इनकार होइ छै ये तऽ हमरा बुझाइया अहाँ बेसी दिन पर गेलियै ने ओहि दुआरे नहि चिन्हल तऽ राइट राइट के कह रहे तोहर फुफा छी फुफा छी तऽ उ नहीं चिन्हता है तऽ हमर भतीज पुतोहु नहि छल लवली कनिया उ तो घोग में से निकल हम देखबो न करी गेट पर से घुमा देलक दुनू छौरा छौरी हो ना आब नहि चिन्हल के तऽ यहाँ फाड़ि के लाउ फायर के लाओ केते हाथ से गेल छलिए सोचली कि कनिया के मुंह देख लेबे जे होती छै जुड़ती मिलती से दे देबे छोरा तऽ हमरा गेटे पर से भगा देलकू हँ। हे हे सुनू ना अहाँ नहि हड़बड़ाउ ओहि छौड़ाके हम फोन करै छियै अखने दूगो बात कहै छियै अहाँ चिन्ता नहि करू हम केना चिंता करब जब तू तोर भतीजा भतीजी सराय के बाद हमरा तू कहीं ना पठाइए तोर तो तू गन सार सर बेटा है कि सार तो लेलटा हो बुद्धिए ना ओकरा साफ है गदा दा के मोचदारी भऽ गेलो छै जे बात बात में गाड़ी पड़ी छै जेना ओकर हम सार रहियै इहो किने तुरन्ते फायर भऽ जाइ है बुझली ओ छड़ा लेलटा बेलटा है नहि कुछो समझै है तऽ ओकरो बुझि जाइके चाही ने आ ओ छड़ाके फोन कऽ कऽ दै छै दूगो बात कऽ कऽ कतऽ गेली मोबाइल फोनो चलि एलै हेलो हँ फुआ गोर लगै छी हाँ खुश रह खुश रह कहलियो ग फूफा जे गेल छलो तऽ रूपचंद माँ ओ मरनी कहै छल हम चिन्हबे नहि कर छियै तऽ तू कतऽ गेल छलहो ओ दुनू कहलकै नहि चिन्है है हे फुआ हम घरे नहि छली हम गेल छली चौरी दिशा कनिका हमरा नहि बुझल ई बात सुना तऽ नहि जे हम विदेशिया सनेस पठैतियो तऽ तोहर ससुर कहितो हमर जे भाई है एकटा नमटबा उ कहते गे दीदी अइलो ओ जीजा तऽ कुछो नहि पठैलक कहियो पठबै नहि छै आ उहे जे गेल छलो फूफा सनेस लऽ कऽ आ उ जे उ बेजती बेजती कऽ देलकै रूपचनमा उ मरनी तऽ नीक वला बात भेल से कहत तू फुआ एक अहाँके तऽ बुझले है कि अहाँके भाई घरे नहि रहै है आ ई तऽ केकरो कुछो कहि दै है नहि हमरो भाई भौजाई कोई अबै है तऽ इहो ओहने कहि दै है तऽ कहि देने होती कोनो देखा कनिया तोहर फूफा बड़ पिताइल छो आब हम कथी करियो सनेस पठैयो कि नहि पठैयो तऽ तू कहबा तऽ हम पठा देबो आ नहि कहबा तऽ नहि पठेबो हमरा भाई के टेंशन न हबैया तऽ एना करू ने फुआ हम तऽ अभी से घर ही रहबै तऽ फूफाके भेज दियौ कि लागी हमहूँ नहि चिन्हने चिन्हने कहियो अथी भेल हा तऽ हमहूँ अपन बातचीत कऽ लेबै गोड़ उड़ लागि लेबै तऽ ठीक है तला हम फूफा के भेज दै छियो आ तू बढ़िया से आदर संस्कार करियो उ बड़ नंगटहबा है से हम कहि देलियो हम भेज दै छियो आ तू अपना ससुर के समझाऊ बुझा दियो जे घरिये रह लागी होतै तऽ फुआ फूफाके पठा दियौ होतै लू हम रखै छी आई मरनी हाँ भौजी उठू ता घरे कोई आयल छलै हाँ भौजी आयल तऽ छलो लेकिन उ मुनसा बड़ कारी छलो और ओकर केस भी चाव चाव जकाँ फूलल छलो हम तऽ भगा देलियै सब एहि घरमे बता है सन काहे उ के छलै से चिन्हलियै पहिले हम तऽ नहि चिन्हलियै भौजी लेकिन कहै छलो फूफा हेबो फूफा हेबो आ उ रूपचन वो भी नहि चिन्हलको तऽ हम कथी करबो उ नहि चिन्हलकै उ तऽ बुझै छै बतासन का है अहाँ कोन बतासन का छी हम खेत में छली कनी हल्ला नहि कर सकै छलियै भौजी हम तऽ ओकरा देखनो भी नहि छलै फूफा के के हेतो ये उ फूफे छलै सही में छलो। बुढ़बक लोग छी अहाँ सब, कनी हमरा ओए जाके हल्ला कर लेती खेत में तऽ कथी होइत? ओ रूपचनवा बेइज्जती बात कऽ के पठा देलकै ओ तऽ जेठ आदमी के। आब हमरा दीदी फोन कऽ के पिताई है। तऽ हम कथी करबो? हम कथी करबो आ नहि करबो करै हब। आब खो ना और अभी हम चॉकलेट सब धऽ दे। भौजी चॉकलेट आनने छलो? चॉकलेटे लऽ कऽ आयल छलै विदेश से आयल है फूफा, तू उहे नया नया चीज सब लऽ कऽ आयल छलै झोरा में धऽ कऽ, तऽ तू सब क्या ने गेलही? हमरा कहि देती तऽ चॉकलेट आनने छै तऽ हम चिन्ह जतियै ना। तऽ हम रहती घर तऽ हम अहाँके तू थोड़े कहती कि ओकरा घर से बिलगा दियौ। हम नहि बिल गेलियै ना, उ तऽ रूपचनवा बिल गयने छो। भौजी हम तऽ नहियो चिन्हल आदमी हमरा कहि देती ने चॉकलेट आनने छियै तऽ हम चिन्ह जतियै ना। हे भगवान, तऽ उहे तऽ अहाँके रटि रटि कऽ कहै छी कनिका दूर जाके हमरा बजा लीती, लेकिन उ तऽ बुद्धि केकरो में हवा नहि। तऽ उ रूपचनवा कहलको भगा दे तऽ हम भगा देलियै। अहाँके भाई तऽ रहबै एक नंबर के। छोड़ू ना, रूपचनवा रूपचनवा भाई के नाम लेने छी तभी से। तऽ बोला ना भौजी, अब चिन्ह लेबै ना। अबै है फेर से नहीं बिलगा देबै से बात बुझलू। हेतै भौजी, हेतै। हेतै भौजी, नहि हेतै भौजी। सर कहीं जे एहि बेर जे ओ छोरा जे नहि चिन्हलकै ना तऽ मौगी के हम देखबै। सर परसू आयले रही, जाओ ने आप फोन कर देली बारू, आप चिन्ह लेत। फोन में चिन्ह ले, जरा पहले चिन्हले नहीं चलिए। एक तो सर वही तो विदेश के ई काजू किशमिश बादाम सब हमरा पहाड़ भऽ गेल। सर गेट पर से भगा देलक ओहि दिन। सर आइ हम भीतरी जेबे नहि करबै। सर भीतरी गए छरे, गए रे छरा रे, आ ना जल्दी रे। सर आइयो चिन्हत कि नहि चिन्हत, ताहि दुआरे केले जब हम बेइज्जती होय बे। भौजी या ना वही दिन के मर्दवा आयल छौ। अब हट, ओहि दिन के मर्दवा कि ओहि दिन के फूफा हौ? हाँ फूफा आयल छौ। फूफा आयल छौ। हाँ खुशी रह, खुशी रह। भीतरी अयतै नहि? हाँ तो अबै तऽ इधर आ ना, चल चल गो राजा का गोकरी आई है। हाँ ये रहो, हम ना जब हम सार देह जरिए तोरा सबके देखै छियौ तऽ आ छड़ा के आधार भैया कारी हिंदी आ पोता सब। पानी ला, पानी प्यास लागल है, एक लोटा चाय बना दिए। तो कथी लागी तू चाय बनाबा? सास कहाँ गेलो? सास नहीं है, खेते दिशा गेल। अब हमर सर बेटा कतऽ है तोर घर वाला? ओ गेले कनी बाहरे कत दुना घूम फिर। ओ छौड़ा के संस्कार न सिखाने छो ओहि दिन जे हमरा गेट पर से जे भगा देलक। तब हम कथी कही, उ कनी ओहने बजही तऽ। ओहने बजे फुफा के लोग न चिन्हते। क्या न गेली से तऽ ओकरे सबके बुझल। आ इहो छौड़ी न चिन्हो। अब क्या न गेली मरनी के क्या। अब पानी लावे गेलो से गेले हो। फूफा लियो। भाई ई पैखाना करे बड़ा जग में हम पानी पियो दिमाग ना। लोटा में कौन छने अहाँ के? फूफा ई टॉयलेट करे वाला नहीं छिए, ई पानी पिए वाला छिए। टॉयलेट करे वाला आनि देबो? अरे ढले आबि देबो, टॉयलेट करे वाला आनि देबो। संस्कारहीन बच्चा, नहीं तर मारबो एक झापर तऽ मुँहे लाल कर देबो हम। दांत बबैया खाली। ओते बुद्धि एकरा सबके नहीं है फूफा। हम लाबि दै छी पानी, अहाँ बैठू। फूफा कथी सुनने छली विदेश से चॉकलेट आन देने छी? खो ना, मुँह में गेल ना। वो दिन जे लाली तो तीत लगो। जाओ वही झोरा में हो, तू ला लिया, तुमना भाइयों के दे दिया, कन्या के हाथ में दिए पहले। फूफा तू चल और दे ना चॉकलेट। झोरा वही। ओले थल तू हमरा बहिन देने है अथी मदक। मैं ए रुक चल। पागल नहीं तर। ले थाल तू केला खोदा के लेके लगाई। रे रे फुफा छियाओ। अब मारो थाल के ने वो दिन वो पापा पापा का का थाल घर में घुसल रहे। नितला तूने नितला हमरा धल थे। चुप ना रे रुक चल चुप। ओए फूफा तू थौरी तोरा झाथा में लाब लेने हई थाल अपन फुफा आय। फूफा चुप ना रे चुप। चॉकलेट दे तू। तकलीफ आले थाल तोरा तकलीफ में लभा ले तो थाल है नितल। अरे कन्या आई। ए बुद्धि हवा कि नहीं फूफा आइता। पागल। आले थाला हमरा मोदियो ते पति आले ते बाबू। ये करही बकई के पाप होते बड़का हमरा पकड़ चढ़ाबै छी मौगी के पटिया लेने है। फूफा है फूफा। फुफा आओ। हाँ फूफा है, गोर लागू चप्पल धरू रे नीचा। थाल हमरा तो थन थम आली यो। देखी तो हम कहै छी ना, हम चिन्है छी ना अहाँके, कनी एहनो ई ढीला हब। गोर लागू न गोर, कोइ न माफ करू फूफा। देखी त कौन छलै कने फुआ फुफे है चलू। ओए तो इते हमरा था थे तू ई थू था। कोची चाले गोर लाग। भाई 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 जा भाग जा। अब तो हमरा दोर लाता था, तू हम फूफा था था हमियो। जो ना रे जो ना वो मर जो ना। करिया हम दोर ला दूंगा। हाय हाय भाग जो ना खुशी रह जो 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 पानी ला। फूफा माफ कर दो ना। फूफा आओ। हम अभी जो चौक दी से घूम के छोरा के बने आती करा सार। हम फूफा आओ तोरा ना कथी ने थे भा था ना रात में खाबो तेरे लात में माथ रहत है अथी तो थारा ना तंजा। रे अभी हम नहीं खाबो, हमरा जे दिएबे के चलू से दे देलू झोरा में। तो थी देल हतो देखी करो जो ना तो थी देल दियो। चॉकलेट चॉकलेट करिया नीक से रहिया खुशी रहिया हम जाइ छियो। सार नरियल नहीं तर हम हम क्या दिया पूरा है तोला देखी देखी ना तोला ये तो थी दे हम तो आना लगबो ना छोड़ जा। एक्शन। कथी है तू तू तोरा त हाम्रो बहिनो हां नै तोरा त चिनै हमर छौ। बहिनो नै चिनै छ। हां कना के फुफा आवाज बड़ अबै नै एते दे।